ई गाड़ी नाम के लागी मात्रे देने छै की परेशान कर दै छै एते कहूँ गंदा हेतै। ओहो धन के हमर बाप जे देला। हाँ हाँ तऽ देबो कलक तऽ सेकंड हैंड ने। तऽ कथी? ए ककर बियाह में सेकंड हैंड दै छै? ये कतऽ ने दै है अब बूढ़ में कहिया तऽ जमाना में चले बाइक मोटरसाइकिल। ये कलकतिया वाली सुनू ना, हम तऽ कहै छी छोड़ि दी नहीं जाउ कि बड़ ठंडा बढ़ि रहल है। देखी गई हमरा नहिरा जाय के रहे है तऽ अहाँके हरेक बात में टोना लगबऽ के पड़ैया, जाय पड़त। है तू आदमी छी कुत्ता के बच्चा जकाँ व्यवहार कर। सलमान से काम से चुपे चापे चल, हमरा रे कोनो रोक छोक चाही। ई तऽ परेशान कऽ के धऽ दै छी जखन तक। रे पिपिया, हाँ हमर वाली काल भेटल रहै। भेटल रहै? हाँ। सार तू हम अकेला नहीं कहला रे? सार हमरा वाली से भेटबी से? नहीं, उहो अबे ओकरा संगे। तो ओकरे संगे अबियौ ने, तो हाँ। चल ना दुनू कोई। चल। ए बागी, घर में मारत रहबे ते घंटा जिंदगी तो हमारा आधा बीत गेल एकरे नहिरे ससुरे करैत करैत। बाप रे बा, एकरा गुमानी जे चढ़ गेलै या ओते दिना पर जाइ छी एगो ब्लाउज ने धरू कनिया ला या चुपे चापे रहू से कहि दै छी। हमारे हमारे बड़ा जूता केना लगा लेली? गहि दैया आइया अहाँ हमरा जुत्ती कीन कऽ आनि दै छी, बाइक तऽ लेबऽ ला लऽ लेली आ एगो जुत्ती किनना में बजर गिरे तऽ अहींके जूता पेन लेलियै। बार निमन केली, बार निमन करू, हमर वाला धोतियो लगा लेब। हाँ तऽ लगाइए लेब की। कतऽ जाइ छौ तू सब? माय कतऽ जाइ छी गै? बौआ रे नानी गाँव जाइ छियै। हमहूँ जेबौ। हमहूँ जेबै। केहन ये आदमी है तो सब कैला जेबे? दे हमहूँ जेबै। बहुत दिन भऽ गेलै नानी गाम गेला। ए सार सब पर तो तोहर बाप ओकरे देखा मना चाहै छै है। बाप रे बाप, कोनो विध करे तऽ हमरे पर उपमा लगा दू। हे बौआ रे, तो सब जर जवान भेल आ एगो बाइक पर बाप चलबा सकता तै तऽ नहि- दुआरे घरे रह, बढ़िया माल जाल के खाना पीना दऽ दिया, हम अबै छी तुरंत। चुप ना, नहीं जेतै। नहीं जेतै ओना कैला बजै छियै? माय तू ना नहीं जेबो, तोरा 500 रुपया दे ना। 500 रुपया लेबे? तो बुढ़िया हमरा 500 रुपया दिअ पड़तौ। एना कर देखै छी बाउ हम निकम्मा काम धंधा नहीं करै हो, 500 रुपया दै छी दुनू भाई मिल कऽ खा ले लो। रे सुन दुओ भैंसी के निमन जगह खिया पिया के रखिए आ कनिको दूध जे कम देतै तो मारि देब हम दुओ के। हाँ भैंसी ये निमन से रह। ओते तू जा, हम भैंसी के खिया देबै। हाँ ठीक सर। बड़ा ये। निमन से रहिए। ओते। हाँ। के बढ़िया से। देबुआ रे देखिए भैंस के। हाँ, ठीक से रहिए। अरे तार, आय। तू कचली बाहर जेबे भेटै ले? हाँ। आब तऽ माय बाप कोई हेबे नहीं घर में, ओतही मंगा, ओतही भेटबै। होते, हम अपना वाली के फोन करै छियै, तू अपना वाली के फोन कर। होते। ले चल। रुकू, कथी साड़ी भेल? फसले, साड़ी फसले। ये सुनू ना, 4 आना के मंगलसूत्र बना लेबै तऽ भऽ जेतै ने? तोरे एगो शौक हो सोना, खाली खाली सोना सोना करी। कते दिन से हम विचारै छी कि एगो गाड़ी लेब, गाड़ी लेब, आ से शौक पर तो हमरा पानि ढारि दै छै। अभी सोना सस्ता छै तऽ अभी नहि लेबै तऽ बाद में महग हेतै तऽ अहाँ हमरा कीन देबै, मरि जेबै तैयो ने अहाँ कीन देबै हमरा। आ चुपचाप चल, जे कहै छौ से कर। सामान सब जे लै के है बाजार में से सब लऽ लेबै पहिले, आ तब जे पाइ उबरतै तब उ सोना तोना जे अच्छा लेबै। लिअ ठीक छै चल। पाइ उड़त तऽ सोना। ताल कंस कतऽ से हम चलि तऽ अभी हमरा पहुँचली संगे। तऽ अहाँके ओना जरनी पड़ैया। अंशा, अंशा, कथी भेलै? कैला एते खुश छी? सुन न, पीपी छलो फोन कइने बुझली ही? हाँ। आ पोठियो छलै ओतऽ बुझली? हाँ। त कल के घरे आवला, ओकर घरे कोई नहीं, चलो। आइ गई घरे जइबी आ केओ देख लेतू तब? तू ओहि के टेंशन केला लै छै, लाइफ में रिस्क लेनाइ बहुते जरूरी है बुझले। चलो मजा एतो। ओकर बाबू my कतऽ गेली से? ओकर माय ओकर बाबू के लके गेलै नैहरा फुर, अपना सब चल अपन ससुरा चल, आइ तऽ मजा एतै। कोई आदमी जे घर के भीतरी जाला चाहतो ना, कोनो आदमी के नहीं जाय दी है। कोई बात नहीं, केकरो नहीं आबऽ देबो, लेकिन भाई देख टाइम पे हमरा पैसा दऽ दिहे। अरे हाँ तो दऽ के आ तब पठेबो घरे, बुझली ने? तनी फिकिर रह तू। हाँ। रे पिपी, हाँ। एकरा पर विश्वास नहीं कर। ए हमरा पर शंका नहीं कर, एगो चिट्ठी के भीतर नहीं आबे देबी हम। हाँ यह बात है, कोई आदमी नहीं जाए के चाहे घर के भीतर। जो देखी छी के सारा अभी। बता देती। अरे ए हट मारे बाहर या। ए के छी अहाँ? ए ए के हम गेट के छियै, चुट्टी के अंदर नहीं जाय देबी हम, बुझले? तू तो आदमी छे। ए बात बुझू ना, हम पीपी के लवर छी, आई पोठिया के लवर। ए लवर आ क्यों रहा, हम नहीं जाय देबो। जा धर उ सब नहीं खादू ना ता तक केकरो नहीं जाय देबी। तो हल्ला करू ना, हम हमरा चीने है तो केना बात करै छी? ए बे, ए पटिया, अरे यार बाहर। कथी भेलै? ये देखियो नहीं तो ए ए ए तोहरा आदमी छी तू रे। कथी? उ हमर लभर जे तू केना ओकरा भीतरी आबऽ दै छी? तऽ लव भर तऽ पहिले कहम चाही ना, तू ही कहने छलियै कि केकरो नहीं आबऽ दिया। हम कहलियो ने ई सार पागल है। देखी ई दुनू है ने हमरा दुनू के लभर है। आप जे कोई औतो ने भीतरी आबे ला चाहता तो एकरा में से केकरो ने आबऽ दिए। ठीक है। ये हमार पंचू राजा पूरा व्यवस्था करके रखने है। हाँ व्यवस्था करके रखने छिए। चल चल जाओ ऐस करो। ए क्यों नहीं आता हमरा अछैत में के आबि सकिया? सार के टंगरी तोड़ देबे हम। खाली जान मार के धो दै छी। चलू ना चुपे चापे। सामान में पैसा सटा देलकै, 2 आना के मंगलसूत्र बना देलकै, कहली 4 आना के बना दिया। कोई फुटा घर चल तोरा देखा दै छौ हम। एक अथी भरि के बना देले एक बेर। नहीं दा कोना कोना करे कोना कोना टाटी वाला नहीं जेबे ले। तो छोड़ दो, नहीं जो नहीं जो ऑटो से चल जेबै, छोड़ दियो। ले ले जो। ये चलू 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 नहीं कहू कुछ। फेन जे है कौआ जका चाचा नहीं करिया। नहीं करबे चलू। बैठ। बोन कत से सरो हाथ पार में सटि गेलै, हर बात नहीं हम हम करऽ पड़े। किच किच नहीं कर जाए पहाड़ में हम कह दै छी। चलू चुपे चापे भलबम से कर। निमन से हमरा ने डर टूट गेल गए। रे कोन फुटा आँख में बजर गिरल जो टुनगी वाला हे जा वाला। बहु टूट गेल गए। बाबू भाई चल अरे यो भैया केना के गिरा देला देखी ता। निकाल पहले। मार देले दे टांग फसल है तोरी। फसल दे भाई को दियो टांगो सीधा को दियो। बाबू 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 निकालू ना बाबू के बेटा। ए रुबा तोरा मुतिया में धरे हुआ इसमें। हमरे ना गलती है, तोरा गलती नहीं है। साइड के करे कौन साइड है वो? अरे भाई साइड कोनर है, हमरा जना निकलते त नहीं जेबै ना। हम देख लियो केना बाज रहल है। एकर ई साइड है आ हमर उ साइड है, उनटा साइड जाके ठोकने है। आ उनटा बेसी अथी नहीं कर, उनटा साइड आ। हाय कोढ़ीबा कहि के तो चुप रह, बेसी न बाज। टून के वाला मार के वाला आंख में बीमारी लकवा कैंसर धेरा है सुझाई दे है। ओके से लगले लोक से कथी टून के वाला यो ना कहला मारे छ है हमरा रे चोट लगले यार। बुढ़ा बुढ़िया का बुढ़ा तो जबर का जबर के सब ढही ला ला येला। चुपचाप मुंह समटाना रहो, चुपचाप दबे हमरा बुढ़ा के चोट लगले। हां तो अपन बेसी बुझै छी घर वाला के समरे हे 11 हे 11 मुंह बंद कर। हे जे को हमरा घर वाला के 11 टका चीर देबै। एहन आदमी संभाल घर वाली के मारते मारते चुप ना बौका तो चुप ना झगड़ा फंसा देबे मुंह फोड़ देबो। चुप तो बुढ़वा कह के जब अपन साइड नहीं छले तब केला केला ढुस ले रहला। त तोही किया चलेला? हाय चोट लागल रहते एगो बात छले, कुछ भेलै नहीं जे टांग टूटल हमर। अच्छा गोर लगै छै यहाँ के प्रभु। चलू आब हम नहीं जाब। लकवा धोना है। हां तोरे लकवा जवानी जवानी बेसी नहीं बात। ए हमरे सन के आदमी से छोड़ देलका। दोसर आदमी त मुंह कान के बतीसा छोड़ हे रौ आयो हे रौ घर वाली से जितबे नहीं करैया आ ढुस लड़ जाइया। आया बड़का गाड़ी वाला के कखन तो गलती रहे आ तोहर हो बड़का गाड़ी ओकर साइकिल है थुइर त दी त हम साइकिल के उ साइ हेतो आइ पथल लै छै केला बात बजै है यंट संट। चलू छोड़ू सबटा चीज कत चलू ना जाय पहर में जतरा बिगड़ले आब हम जाय वाला नहीं छु पिंगला जतौ नहीं जो कोन ढक जा जो बाक के ल जे तोहर बाप। चल हम नहीं जो नहीं जो नहीं सुन ना सुन नहीं जो नहीं जो तो नहीं जो कनका काल मन शांत कर आ बाइक लगा चल। नहीं जो तो नहीं जो नहीं जाए हम बुझलिए नहीं जाए त ये त करा गरमाइ छी। देखी यार कहीं के तू बात नहीं बुझै छी। मान ले जे अतः ई घटना भेलै अगाड़ी जेबै कहूँ ट्रक में जे हम पिसा जेबै तब दोसर बियाह करबी तू। नहीं पुरिया में परान हो खोल के उड़िया देब। चल चल छोड़ दे नहीं जेबे हम कोन हर ले दिमाग में कथी आयल नहीं रह जाय के ये बुढ़वा जहिया नहीं रह जाय के मार क ले कुछो कुछो क तोहर नहीं रे खराब तो जहिया दे हां तू अच्छा बड़ छी कर यार के हम देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। कोढ़ी बा पहली बार आए त दिन से कति खेललो करै छली खेलला नहीं देखली ना त रोमांटिक गीत याद पड़ गेलै। सच हो सच। आयो आय एकटा बात कहू त। कहू ना। अहाँ हमरा कहे छोड़ के त नहीं जेबै ना? नहीं हम कैला जेबै छोड़ के अहाँ के? हमरा जरे बियाह करबै ना? हाँ करबै की। अहाँ के बाबू माने मानल को तब। हे बुढ़वा बुढ़िया जाओ भार में, हम तो शादी करबे अहीं से ने। सच? हाँ अहाँ नहीं चिंता करू। कथी देखै छियै? अहाँके चेहरा देखै छी, मन करे यह ने देखते रहिती। ए जान, अहाँके एक दिन नहि देखै छी ने तऽ हमर मन छटपट छटपट करैत रहे। आ हमरा नहि होबैत रही से, अहीं सब नहि दैत रहै छी टाइम, बौआइत रहै छी खाली। तऽ हम तऽ मजबूर छी, चोरी चाकरी कते आदमी सब रहे ने। अहाँके पता है ना, अहाँके नहि देख छी तऽ हमरा केना नहि होबैत रहे मन। तेरी बाहों में जी